जेकरा में रिस्क फैक्टर्स छै, जे अगर फैमिली में कोलोरेक्टल के हिस्ट्री छै, केकरो अल्सरेटिव कोलाइटिस या क्रॉन्स डिजीज छै, केकरो अगर strong history of smoking, alcohol छै, किछु डेटा कहै छै कि जे प्रोसेस्ड फूड बहुत ज्यादा खाइ छै, जाहिमे रेड मीट होइ छै, जेना मटन भऽ गेल, रेड मीट सँ ईटर्स कनि ज्यादा, आओर जे फूड स्टोर, ओहिमे नाइट्रेट्स आओर सॉल्टिंग कऽ कऽ फूड स्टोर कयल जाइ छै, तऽ ओहिमे लॉन्ग टर्म स्टोरेज के कारण किछु किछु प्रिजर्वेटिव होइ छै जे कार्सिनोजेंस होइ छै। ओकरा सबमे ओ सब जे ज्यादा यूज करै छै, जेना मॉडर्न लिविंग मे आब की भऽ गेलै, अहाँ मॉल से खरीद कऽ फ्रिज मे राखि दियौ, स्टोरेज से आबि रहल है, ओकरा अहाँ यूज करै छी। अपन सब तऽ फ्रेश चीज यूज करै छलियै तऽ ओते नहि रहै, लेकिन आब आइ काल्हि बहुत ज्यादा ई डेली लाइफ मे आबि गेलै है कि प्रोसेस्ड फूड अहाँ बहुत ज्यादा खा रहल छी, तऽ ओकरा सबमे definitely risk of colorectal cancer बढ़ि जाइ छै। तऽ ई सब छै रिस्क फैक्टर्स।